साथी सब फेर से हमरा फेसबुक आईडी के हैक करे के कोशिश कर रहल छै। फेरू हमरा फेसबुक आईडी में मैसेज आ गेल है। हमरा पता नहीं है हमरा से केकरा कोन दुश्मनी है, जे भी दुश्मनी है हमरा आके बात कर सकै छी, लेकिन एना फेसबुक आईडी के हैक कऽ के अहाँ दुश्मनी नहीं सधाबे सकै छी। यदि अहाँके फेसबुक आईडी हैके करे के तऽ कर सकै छी, कोई बात नहीं है। हम फेर दोसर आईडी खोलि लेबै और फेर हमर काम जारिए रहतै, लेकिन अहाँ सबके जे सपना है ना कभी भी पूरा नहीं होतै। साथी सब फेरू हमरा फेसबुक आईडी के हैक करे के कोशिश कर रहल छै। अहाँ सबके फेरू हम देखाबऽ जा रहल छी कोन तरीका से हमरा टारगेट कऽ रहल छै। यदि अहूँ सबके एना टारगेट करैया तऽ कोन तरीका से ओकरा इग्नोर करबै, ओहो चीज अहाँके एहि वीडियो में देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू। जे साथी सब चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कर देबै और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै। ई हमर फेसबुक आईडी है और एहि फेसबुक आईडी के आदमी सब हैक करे के कोशिश कर रहल छै। अहाँ सबके लाइव प्रूफ देखाबै छी कोन तरीका से फेसबुक आईडी के हैक करे के कोशिश कर रहल छै। साथ ही सब ऊपरी नोटिफिकेशन देख रहल छी, नोटिफिकेशन पर क्लिक करबै। नोटिफिकेशन पर अयला के बाद में जते भी अहाँ के फेसबुक में नोटिफिकेशन सब अबै छै, कोनो वीडियो फोटो के लाइक करै छै, कमेंट करै छै, कुछ भी करै छै, तऽ अहाँके ये नोटिफिकेशन देखऽ के मिलै छै। हैकर सब जब अहाँके फेसबुक आईडी हैक करे के कोशिश करै छै, अहाँ सबके फँसाबऽके कोशिश करै छै तऽ ओकर नोटिफिकेशन एहिए अबै छै। एहिए अहाँके देखाबै छी एगो हैकरके नोटिफिकेशन आयल छै। साथ ही सब एहि नोटिफिकेशनमे अहाँ सब देख रहल छियै ई छै हैकरके I D. एहिए फेसबुकके लोगो लगेने छै और नाम लिखने छै your profile at risk see why, एहन नाम रखने छै। एहिपर क्लिक करै छियै। एहिपर क्लिक केलाके बादमे साथ ही सब देखियौ हमरा फेसबुक आईडीके प्रोफाइल फोटो एहिए शेयर कयने छै और एहिए लिख रहल छै कि लिंक पर क्लिक करैके लागि। साथ ही सब ये लिख रहल छै कि अहाँके वीडियो फोटो में प्रॉब्लम छै, ओहिके कारण से लिंक पर क्लिक करू और लिंक पर क्लिक करै छियै तऽ अहाँके ई सभे समस्या ठीक भऽ जेतै। एहन बात कहिके यह लिंक पर क्लिक कराबे चाहै छै। यदि धोखो से एहि पर क्लिक कर देबै तऽ फेसबुक I D के हैक कऽ लेतै। साथ ही सब नया नया आदमी सबके पता नहि रहै छै और एहन लिंक सब पर क्लिक कऽ दै छै, जाहिके कारण से ओकर फेसबुक I D hack भऽ जाइ छै। साथ ही सब अहाँ सब भूलो के भी एहन गलती फ्रॉड नोटिफिकेशन सब कभी भी क्लिक नहीं करब, न तऽ अहाँके I D 1 minute के अंदर में उड़ि जेतै। साथ ही सब वास्तव में यदि अहाँके फेसबुक I D में कोनो समस्या रहतै, प्रॉब्लम रहतै, तऽ उ मैसेज अहाँके फेसबुक कंपनी के तरफ से अबै छै। तऽ फेसबुक कंपनी के तरफ से जब मैसेज अबै छै तऽ उ कहिया अबै छै, केना के चेक करबै, एहिए से बैक चलि जेबै। बैक अयला के बाद में एहिए साथी सब और बैक माइकल चलि जेबै चौधरी मैले और फेरि ये प्रोफाइल पर क्लिक करबै और ये लिखल छै प्रोफेशनल मोड, एहि प्रोफेशनल मोड पर क्लिक करबै। प्रोफेशनल डैशबोर्ड पर अयला के बाद में साथ से वही नीचा स्क्रॉल डाउन करबै, कहो नहीं जायब, एहिए लिखल छै पेज रिकमेंडेशन, एहिए पेज रिकमेंडेशन पर क्लिक कर देबै। एहि पर अयला के बाद में साथ ही सब एहि नीचा स्क्रॉल डाउन करबै और एहिए लिखल छै पेज स्टेटस, पेज स्टेटस पर क्लिक करबै। साथ ही सब ये देखियौ पेज स्टेटस पर हमरा में देखा रहल छै पेज हाइज नो इशू। साथ ही सब ई फेसबुक कंपनी के तरफ से ई मैसेज है जे कि अहाँ सब देख सकै छी पेज हाइज नो इशू बतेने छै। हमरा फेसबुक आईडी में कोनो समस्या नहीं है, कोनो प्रॉब्लम नहीं है, ओहिके कारण से फेसबुक कंपनी ये लिख रहल छै पेज हाइज नो इशू और ग्रीन टिक लागल छै। यदि अहाँके फेसबुक आईडी या प्रोफाइल में कोनो भी वास्तव में प्रॉब्लम रहतै, समस्या रहतै, तऽ अहाँ पेज स्टेटस पर आके चेक करि सकै छी। यदि प्रॉब्लम रहतै तऽ यह रेड कलर में देखतै आ ये प्रॉब्लम बतौतै, जे प्रॉब्लम रहतै से प्रॉब्लम यह बता देतै। हैकर सबके बात में नहीं जायब कभी भी, हैकर सब ओहने लिंक पर क्लिक करा के अहाँके आईडी के हैक कऽ लै छै। साथ ही सब आब ये नीचा में लिखल छै पेज is recommendable, एहि पर क्लिक करबै। जब अहाँके आईडी में कोई प्रॉब्लम नहीं रहै छै, कोई समस्या नहीं रहै छै, तऽ अहाँके फेसबुक कंपनी नया नया आदमी लए भेजै छै, रिकमेंड करै छै। ओहिके कारण से अहाँके फेसबुक आईडी पर ज्यादा फॉलोवर बढ़ै छै, ज्यादा लाइक कमेंट शेयर अबै छै, अहाँके आईडी बहुत जल्दी ग्रोथ होइ छै। यदि अहाँके आईडी पर कोई समस्या नहीं रहै छै तब देखियौ हमरा आईडी में कोई प्रॉब्लम नहीं छै, पेज हाइज नो इशू बता रहल छै, ओहिके कारण से ये पेज रिकमेंडेबल है। हमर फेसबुक पेज नया नया आदमी सब लए फेसबुक कंपनी रिकमेंड करै छै, पठबै छै और हमरा पेज पर ज्यादा फॉलोवर ज्यादा लाइक अबै छै। साथ ही सब ई रहल सही तरीका, जाहि तरीका से अहाँ जानि सकै छी अहाँके फेसबुक में वास्तव में प्रॉब्लम है कि नहीं है, एहिए से चेक करि सकै छी। कभी भी फ्रॉडगिरी एहन लिंक सब पर क्लिक नहीं करब, कभी भी अहाँके आईडी जा सके यदि मिस्टेको से एहन लिंक सब अहाँ क्लिक करै छी तऽ। वीडियो के अंत में लाइक कर देबै, शेयर कर देबै और अपना साथी सब लए जरूर वीडियो के शेयर करिए देबै। धन्यवाद।